कोई नहीं तो बुझली और जिंदगी नरक बनले हो ओइ से बदतर बना देबो। हमरा तो चिन्ह नहीं छे। लेकिन अहाँ गलत काम करबै तऽ हम अहाँके कहबे करब। हाँ जो भाई, कहबे करब कहबे करब, दिमाग खराब कर। हाँ जो कहि दिए जो। ये कथी भेल? एगो बात कहू? कहू ने। ठसकी के कनिको नहि समझाबै बुझाबै छै अहाँ सब। कैला कथी भेल? आप कथी कह देलक कहू? हम गेलियै घर आलू प्याज राखे लए ने तऽ ठसकी के देखलियै चौकी पर बैस के सिगरेट पियैत। आँय हे, झूठ फूस कला बाजै छै। हमर बहिन नहि ओहन सिगरेट तिगरेट न पियै छै ओ। हमरा बात के विश्वास करू ने, सिगरेट पियै छल अहाँके बहिन। केना हम भरोसा करू अहाँके बात पर? हम ओकरा धिये पुता से बुझै छियै, न पियै छै ओ। एगो बात कहू तऽ कहियो सोचने छलियै ग जे ठसकी दोसर छोरा मर्दबा से बतियेतै? आ हम अभी अहाँके कहै छी तऽ अहाँ हमर बात के विश्वास नहि करै छियै। कहाँ गेली छो ठसकी? ठसकी गई ठसकी? देखै छियै घरे में यऽ अंठा देने यऽ। या ठसकी आउ ने भैया बजाबै यऽ। पहिले तऽ डिरियाइ छी। आज्ञा कथी सब रचा करी तू? कथी बोले भैया? आज्ञा सिगरेट कहिया से पिए लगली तू? सिगरेट हम कहाँ पिए छियै? के कहलक? क्या कहते? ई कहल बुआ। भौजी कहलक? हो भैया, ई तऽ अपने एक नंबर के लबरी है, अपने पिए छला हम देख लेले तऽ हमरा से पहिले तोरा कहि देलक तऽ फंसू नहीं। आइ निर्लज्जा कुछ लाग नहीं हो तोरा? कैला झूठ बाजै छी बौआ? झूठ हम बाजै छियै? ए हम झूठ बाजै छियै? अहाँ क्रिया खा कऽ कहबै? कैला नहीं खेबै? जब हम झूठ नहीं बोलै तऽ क्रिया खेबै। अहाँ मर जा कऽ हम सिगरेट तिगरेट नहीं पिए छलियै, बुझली? साला केकरा बात पर भरोसा करू? तू झूठ बोली छै कि ई झूठ बोलिए? हमरा कुछ न समझ में आ रहा। चल निकल दुनू यहाँ से, चल चल ना, चलो चलो चलो। नौटंकी करके धैले हवा घर में ई सब। नंबर ले लियो बम बम से, तनका बतिया ले छै अपना होवे वाली पुतोह से, देखिए की नहीं बोली विचार। हेलो बौआ, अहाँ फ्रूटी बजै छियै? हाँ हम फ्रूटी। अहाँ के बजै छियै? बौआ अहाँ हमरा नहीं चिन्है छी, हम बम बम के माय बजै छी। हाँ आंटी गोर लगै छी। हमर नंबर केना के गेल अहाँ लग? हे कनिया तू हमरा आंटी केला कहै छै? आँय कहा त मम्मी कहा, मम्मी होबो बुझला? तू आब हमर पुतहु बने वाला छा। हमरा सब बात हमर बेटा बम बम कहि देलक, बड खुशी के बात, बड नीक बात, तू ही हमरा घर के पुतहु बनबा। हाँ माय अहाँ तऽ बात बुझे गेलियै, आ घर के लोक और बुझने है कि नहीं बुझने है? बहुत कोन बात के टेंशन लै छा, हे कोई माने नहीं माने, हम छियै घर के गार्जियन बुझला ना? हम मान गेली तऽ बुझो तोहर बियाह भ गेली हमरा बेटा जोड़े। तू ओहि सब बात के लागी टेंशन नहीं ला, बढ़िया से रहा, खा पी आराम करा। ए त मने मने लड्डू फाँकै छ ने, तब तू पुतोहुओ बना लेला। अच्छा माय अहाँ जे कहबै दहेज और दिया सकब से नहीं दिया सकब। हाँ फ्री में बियाह करऽ पड़त। केहन बात बजै छा हे कनिया, हमरा कुछो न चाही तोरा से। भगवान हमरा कोनो चीज के कमी नहीं देले, खेत पथार धन संपत्ति घर दुआर पैसा कौड़ी कोनो चीज के कमी नहीं। इतने तोरा से उम्मीद रखी छियो हमरा बेटा से बियाह कला आ हमर वंश बढ़ा दा ओतने। अच्छा जे तो सपना देखै छा उ सपना तोरा जीता जिंदगी तो पूरा होई नहीं देबो हम। हैं हम छी ने एखन। कनिया ला रखी छियो, नीक से रहिया, कोनो बात के टेंशन नहीं ला बुझला कि ना? हैं कथी है बिख रचे छै घर में बैसल बैसल? दोसर पुतोह कलम मारी छौ, कलम मारी छौ। रुका न बाबू, हां रुका न, हाथ हाथ कलम मारी छौ। निराश दै छै कि नहीं हम? रे बेटा एक बार फुट्टा के दिमाग से नहीं गेलो, ऊपर फुट्टा पर नहीं गेलो, पागल भ गेलो। ए हम पागल भगै छी, छोड़ दे, हम पागल भगै छी। देखना रुका बाबू, छोड़ दे, पागल हो गया। ओ लाख बाबू रुका न, रुका न, चुप रह। एकदम मुंह बंद है, मुंह बंद है, मुंह बंद है, मुंह बंद है। आना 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 भेलो बाप से भेट भेलो कि और चाहिए? हैं बाबू हम सब नहीं गेलियै, दिमाग काम करे छोड़ देना। हां हम सब नहीं गेलियै, हम सब नहीं गेलियै, सब नहीं गेलियै त एकरा नींद चाहिए कछ। अहाँ सब घिनवा घिन करै छी, लोग नहीं सुनै टोला पर। हम घिनवा घिनवी करै छी कि ऊ घिनवा घिनवी करै छै? हो बाबू तोरा भेलो कथी जे सोचे गरमाइल छा तू? की भेलो हैं? फूल सन के पुतोह है हमर घर में, आ एकरा अछैते में तो दोसर बियाह करबे? हैं केकरा से केकरा से ई बात करै छला? केकरा से नहीं, हम अपना होवे वाली पुतोह से बतिया छलिया, आ बतिया बारी औतै अही घर में। हम तो हम पुतोहू से बात, पुतोहू से बात करै छै, पुतोहू से। हां, पुतोहू से बात करै छै। शांति से रह, बात कर। आ जा, शांति से रह। कथी शांति से रहू? मार झगड़ा करते दिन रात घर। आय, एक टा तो घर में आके दुख देबही आ दोसर का बियाह। ओकर करनी हो नहीं दुख दे। कथी करनी हो? तोरा से तो बढ़िया करनी हो। हे चुप बुढ़वा रे बेटा, एना न हो तू पुलिस लागे ले चल, एकरा ढुका दे, चल मेरी मार दे। ना ना ना, तोरा कहै छी त फूर नहीं देली तो फेर रे बेटा पकड़ ना रे। कथी पकड़ना है? पकड़ कथी? सही बात कहै भाई, पकड़ हाथ बाप के, चल पुलिस चल। कथी पकड़? चल चल, वही आगे देखो, चल चल। ये मैं छोड़ू चल। कथी कथी है? कथी कथी है? ऐसे मति भ्रष्ट भऽ गेल छै, जे मनते से करतै। कते माता दुखाय सुतल जाए माता my गे my उठ जेबी माता। अरे भौजी, कथी भेल? केना एना सुतल छी? देखू ने बौआ, अचानक एते जोर से माथा दुखाय लगलै से बात छोड़ि दियौ, सुतल जाइए कपार। अरे भौजी, दवाई नहीं खेलिया? दवाई लिए के चाही ने। दवाई लिए के लागी तऽ पैसा चाही ने, आ हमरा पास तऽ एको रुपया नहि, तऽ केना लेबै दवाई? अरे भौजी, बड़की मम्मी नहीं आयल थाना से? कहाँ एलै अखनी तक? की जाने गेली की भेलै नहि भेलै, अभी तक नहि आयल है घर। देखियौ ने भौजी, हमरो ला एकोटा रुपया नहीं है ना, हम किन के आनि देती गोटी? घर में एगो गोटी है, मत्थे के आनि दो। छोड़ि दियौ ने बौआ, ओ गोटी कहिया के होते नहि होते, कहूँ जे डेट एक्सपायर भऽ गेल होते तऽ। नहीं भौजी, हमरा माथा दुखाए नहीं तऽ हम लेने रही, कमे दिन भेलै, आनि दो। ठीक छै, लेने आउ, खा लेबै। ठीक है भौजी, हम लेने आबै। बढ़िया कहले भाई, बोले बढ़िया कहले तो ढगो खर्चा करके बाबू के पुलिस स्टेशन के भीतर में धरवा देले, न तो घरे जे रहितो न केकरो चैन से न रह दितो। रे हम दिमाग से काम करै छी, दोसर जगह नहीं उड़ै छी। देखी फ्रूटी से जे बियाह करैतियौ त बुढ़वा उड़बे करतौ ना, रास्ता के कांटा त बनबे करतौ, ओहि लागे एकरा रास्ते से उठा के फेंक देली। बात तो ठीक कहै छै, लेकिन एगो बात कहत माई, बियाहो शादी करबी हम तो बाबू के न बोलेबी। आय अब तोरा ओहि लागे टेंशन होइयो दूर रे, 10 मर्दवा के एक मौके हम अपने छी, हम बियाह करबू न तोर, उ रहती त बियाह होते आ न रहती त न होते। आय तैयो हमरा बाबू है न माया लाग जाइत रहिए कभी कभी, बुझले? चुप, उ बाबू न हो, घर के भलाई न चाहे छी, तोर जिंदगी न निमन होइते चाहे छी। ठीक है माई, एगो बात आरो कहे के रहलु। कौन न त? आइ हमरा खसी मांस खाइ के मन करै छु। रो त एतना सा बात नवा संग में या छी देखिया। हां आ चल रास्ते पर लेते चलै छी घरे चल। आइयो हम अहाँके फोन कर फोन नहि उठबै छियै। यौ कथी कहै छी, घरे कनि अखनी बेसी काम धंधा भऽ गेल की, ताहि लऽ के नहि कर सकै छी। कतनो भी आदमी के हमहूँ सब बुझै कि काम जरूरी है, बुझलियै, लेकिन कनिको तऽ टाइम निकाल के बात करे के चाही ना। हे भेल नहि पिताओ, आब अहाँके हम एकदम जखनी फोन करबै ने तभी हम रिसीव करबे करबै। नहि बोलै छी तऽ आब देखिन एहो बात ला छोटो छिन बात ला अहाँ पिता जाइ छियै। अहाँ बात नहि बुझै छियै, हम अहाँ से बात नहि करै छी तऽ हमरा खाना नहि खियाइत रहै है, अपना भर थरिया उड़ैत हेतै। यौ कथी कहू, मजबूरीमे काम करै छी बुझलियै, यदि काम नहि करबै तऽ 2 रुपया एतै कतऽसँ? हे अहाँ पैसे के भूखल छी बुझलियै, हमरा से अहाँके मन भरि गेल ताहि दुआरे अचकै छी अहाँ। हे एहन बात नहि बजू बुझलियै ने, जेहा मुँहमे आबै सएह बजऽ लगै छियै। यौ चंदन, हमरा लगै कि अहाँ हमरा से प्यारे नहि करै छी। देखियौ तऽ हमर साथीके बॉयफ्रेंड लड़के मिनटे मिनट पर फोन करैत रहै, हम देखै छी तऽ हमरा सेहनता लगैत रहै, लेकिन अहाँ छी मन पागल। आ मिनटे मिनट पर फोन केलकै तऽ कथी, ओकरासँ बड्ड प्यार करे है? नहि, ओकरा आरके काम हम नहि करै छियै मिनट मिनट पर फोन, 2 घंटा 3 घंटा पर करै छियै तऽ की अहाँ से प्यार नहि करै छियै? अच्छा ई बात यार छोड़ू, एगो बात कहै छी, अहाँ कहिया हमरा से शादी करबै? हम अहाँ बिना एक पल भी नहि रहि सकै छी अब यार, घड़ी घड़ी पर अहाँके याद अबैत रहै है। यौ ठसकी पागल छियै, शादी विवाह कथी गुड्डा गुडियाके खेल है? घरोमे राय सलाह लिअ पड़तै, सब कुछ मिलबऽ पड़ै है तब ने, ओतेक केला हड़बड़ाइ छी शादी शादी कलू शादी कलू। एहिके मतलब चंदन अहाँके घरके फैमिली नहि मानत शादी खातिर तऽ अहाँ हमरा छोड़ि देबै? एगो बात याद राखब, अगर अहाँ हमरा छोड़बै ना तऽ हम जीते जी मरि जायब। नहीं नहीं, अहाँके एगो बात कहली ग, आ मानि कऽ चलो हमर गार्जियन कहतै शादी बियाह करऽके लागि हम कहबै तब नहि मानतै। अहाँके बाबू माय कते धनी के, यदि पैसाके लोभ बेसी दऽ दे, बेसी दहेज दऽ देतै अपने मानि जेतै, नहि मानतै? आइयो एहिके मतलब हमर मम्मी पापा दहेज नहि देत, हमरा पास पैसा कौड़ी नहि रहितै तऽ कथी अहाँ हमरा से बियाह नहि करतियै? ये पगली अहाँके ओहने कहली कथी अहाँ कोनो देखऽ सुनऽमे कम सुन्दर छी से एकटा बात देखऽ देली ग आ कौन कोई मांगे लेलकै तऽ अहाँ कथी नहि दऽ सकै छी से अगर हम नहि देली तब ई कोन अहाँ हमरा से प्यार करै छी अहाँके हम चाहिए पैसा चाहिए दहेज नहि अहाँ चाही बुझलियै ने लेकिन तऽ दहेज नहि देब तऽ होत नहि कोनो बात चल ना जल्दी बुआ चल। कति भेलौ भाइ कति भेलौ उठ न कति भेलौ उठ न उठ न निमन से सार के रहले है देखी त चल अरे नहीं चलाए तू काहे बोलते बेसी चोट लागि गेलो चल धीरे धीरे हॉस्पिटल जाए पड़ते चल माई चल हॉस्पिटल ले चली छी आओ के रहल सार देखा त रे नहीं चल। चलाए बुआ रे लेकिन ए गोर के हड्डी आई मुंह निकल गेलो रे ठीक हो जा तू चल हॉस्पिटल में ले चली छी सार पकड़ेबो करते तब न उठा उतार देते सोचे के माई अभी कथी कहियो लाखवा वाला के कोई बोल नहीं होती गरीब आके सोचलिए तो भौजी लाउ ने अगना हम बाहर दै छी नहीं बाहर पड़ते अहाँके हम बाहर लेली आधा अंगना कहलियै भौजी बड़की मम्मी आ बड़का पापा कतऽ गेलै नहि देखै छी देखब केना कऽ अंगना में रहते तब ने देखबै सबटा गेलै थाना केला भौजी केकरो से झगड़ा लड़ाई भेलै कि थाना गेल है दोसर केकरा से होते बौआ लारे झगड़ा अपने अंगना में सबटा लारे झगड़ा केलकै घिनमा घिन केलकै आ सब गेलै ओतऽ थाना भौजी झगड़ा केला भेल लिया झगड़ा भेलै एहि लए बौआ अहाँके भैया आ माय दुनू कोई विचार नहि है प्लानिंग बनावे है एहि घरमे दोसर बियाह कऽ के लाबत ओहे लए बाबू सुनि गेलै ओहे लए समझेलकै बुझेलकै तऽ बुढ़बा के पकड़ि धकड़ि के लऽ के चलि गेलै थाना आये भौजी अहाँ कुछो नहीं कहलिया हमरा बा हमर बात के सुनती हम कहबो करतियै तऽ हे बड़की मम्मी के कहियो नीक नहीं होते एहन करम करी से की कहू बौआ एहि अंगना घरमे कते लड़ाइ झगड़ा होइ छै ने से हमरा एक रत्ती नहि अंगना घरमे रहैके मन करे है मन करे है नैहरा चलि जाउ तऽ नैहरो जाउ तऽ केकरा भरोसा जाउ हम हमरा तऽ सब सहऽ पड़े है देखऽ पड़े है ए भौजी अपन घर कतऽ छोड़ के जेबै जेना होया तेना ओहि घर में रहू अहाँ की कहै छै बौआ पीत खीसमे बजा जाइत रहे जाउ अहाँ कतऽ जाबी घर छोड़ि कऽ इहो घरमे हमरा झेलऽ पड़तै सब धीरे चल ना बुआ रे चल ना ओ बाबू डॉक्टर कहलको ठीक हो जतौ कनिका दिन में हमरा तऽ पड़ले काल बुझाइए गे माई हम कहै छियै बियाह केना होतै हमारा तोहर जे गोर टूटि गेलौ हाँ केना होतै तऽ रे तऽ हमर गोर टूटि गेल तऽ की भऽ गेलै दवा बीरो खब एक महीनामे ठीक भऽ जेतै आँय कोनो मरनी जरनी भऽ गेलै घरमे से बियाह नहि होतै कहतऽ हम नहि रहबै तू जाके तऽ बियाह करि सकै छै ने हैं अब सगुन हो गेलौ कुछो न भेलै चुप उ लकवा वाला के लकवा धरतै मोटरसाइकिल वाला के मोटरसाइकिल में आग लागि जेतै खेलू ना भौजी खेलै छी दुनू हाथे के खेलैया नहि भेलै और चलि गेल ले खेल तो ई दूसरे टाइप के खेले ई दूसरे टाइप के खेले तो की नया बियाह केना होतै हमारा तोहर जे गोर टूटि गेलौ हाँ खेलू ना खेलै छी जा आँ भुला गेली केना खेलै छियै लू ना तऽ आउट चलि गेली तऽ चलू नहि कोनो बात खेल खेल गए रे तऽ हमर गोर टूटि गेल तऽ की भऽ गेलै दवा बीरो खब एक महीनामे ठीक भऽ जेतै बाप रे बाप कते हो दुलारी तोरा खेलल गे हाय नजर नहीं लगो कुछो न भेलै चुप उ लकवा वाला के लकवा धरतै मोटरसाइकिल वाला के मोटरसाइकिल में आग लागि जेतै जल्दी जल्दी खेलू ने आउट भऽ गेलियै सॉरी नजर लगा देलकै ते से आउट भऽ गेल। अलुआ झगड़ा नहि करू खेलू देलिए अहूँ के होइए खेलल भौजी चुप ना अभी चल ओहि सार के तऽ देखबे न कैली बढ़िया से चिन्हबे न पकड़ कैली। बताहू चल ना तो आउट कहाँ आउट गेलिए आउट गेलियै कि हाथ से गिर पड़ल से नहि देखलियै खेलऽ लगलियै। घर में कोनो काम धंधा नहीं है की आय? ई सब धिया पुता है, तू औरो बुझा छै दूध पिया बच्चा, काम धंधा सबके छोड़ा के आ कोन कोन खेल खेली देखी ता। के माय भौजी के नहीं बात कही ना, हम ही जिद कर छले खेले लागी। तोरा कथी भऽ गेलो टांग में? ते कथी हम दुनू गोरा रहलियै अभी एगो सार पागल मोटरसाइकिल वाला अलिए कहाँ न कहाँ से आ माई के ठोकर मार के चलि गेलियै। तू सब घर में ई कोन ड्रामा बसा के धरले छै से कहता। माय अहाँ सब चलि एलियै आ बाबू कतऽ रहि गेलै? देखी देखै छी बेटा, हमरा एना भऽ गेलो तै के फिकर नहीं मुझौसी के, लेकिन तोरा बाप के कतऽ फिकर है। जब आब हमर पक्ष लेके दौड़े वाला नहीं हबा कोनो गेलै कतऽ, वही मुझौसा के वजह से हमरा एना भेल, गेलै मुझौसा जेल में। आय जेल में गेलै? तू सब कैला बड़का बाबू के जेल में पठा देलिया? गे बौआ दुलारी, जेल में कैला गेली न गेली तू एते खोज पूछ कला करी छै? आय के हमरा घर में घटना घटि गेला आ तू सब खेला खेली चाहिए, चल निकल यहाँ से। देखलियै माय की करैत की भऽ गेल, एहि लागी अहाँके समझबै छली माय दिन राति हर हर खटखट नहि करू, आइ हर हर खटखट बिसा गेल ने। बाप रे बाप, तू ई बात बजै छै? तोरा तऽ बड मन खुश होतौ कि भले बुढ़िया मौगी के एना भऽ गेलियै, करेजा पर तऽ एकरा होतै ठंडक मिलित। निमन से जाइए तू। आन न ये काम रची करी अपनो बैठ के खेलते रह जा, दोसरो सब करे छी अंगना में खेलबा त माई के ना होवे। अभियो से माई के ध्यान दियो बुझली, ओकरा सेवा पानी करियो, ओकरा बहुत तकलीफ होइत होतै। आई बैठ के अपना धुन में लागल रह खेला खेले। जेहने करते तेहने मिलते ने फल, भरि दिना करैत रहै छै हरा शंखनीये जकाँ, तऽ लोक कथी करतै, लोक के कोन दोष। गदे आई फोनो नहि करने, हम ही फोन लगा के देखै छियै। आइयो फोन केला ने केलियै ग, कतऽ गेल छलियै आइ? यौ कथी कहो, थाना में गेल छलियै की तै पर नहीं फोन कर सकलियै। आय थाना गेल छलियै? कथी भेलै से थाना गेल छलियै? यौ कथी कहो बाबू, अपना सबके शादी ब्याह दिया मानते न रहली, रोड़ा रहली बनित रास्ता के की ओकरे उठा के पुलिस स्टेशन में जमा करवा देलियै। नीक केली बुढ़वा के थाना में दऽ एली से, बेटा जाहिमे खुश रहतै ताहिमे ओकरो खुश रहऽ पड़लै ने। कथी कहू उतने न ओने से अबित रहली है, रास्ता में हम दोनों माई बेटा एगो साला मोटरसाइकिल वाला से ठोकर मरलकै ने, माई के गोरे तोड़ि देलकै। दी तऽ मम्मी के केना का कथी भऽ गेलै, अहूँ के एनी टेंशन भऽ गेल, हमरो टेंशन भऽ गेलै। हम भैया के कहलियै ग अपना और बारे में। आय फेर अहाँ के कथी के टेंशन हो गेल? अपना दुनू कोई दिया शादी दिया कहलियै ग भैया के, हाँ नाक पर तऽ माछी नहीं बैठ दे है, कही हम अपना जीते जिंदगी तोरा दुनू कोई के नहीं बियाह हुआ देबो। कथी कहै छी हमर दिमाग नहीं काम करे है टेंशन से। तब तोरी के तब कहै छी कि आदमी के जब विपत अबै छै ने तऽ चारू तरफ से घेर दै छै। ओने हमरा माई के मन खराब हो गेल, ओने अहाँके भैया न मानी। सुनू ने न डराउ अहाँ भैया से बुझलियै, हम अबै छी भेंट घाट करै छी ताहिके बाद हम अहाँके कहै छी कोनो उपाय लगबै छी। देखियौ बम बम एना हाथ पर हाथ धरना ई सब बैठला से न होत, जल्दी से हमरा से भेटू। अच्छा ठीक है, हम पहले घरे जाइ छी बुझलियै, घरे से जाइ छी ने घरे देख के तब हम अहाँके फोन करब, हम अपने भेटला छी परेशान भेल अहाँ से तब। हाँ यो हम बुझि गेलियै। एगो बात कहू तऽ अहाँ हमरा जे जे बात कहै छी से सब मानै छी कि नहि मानै छी? तब केला अहाँ पिताइ छी? आँय हम सब समझै छी बुझलियै, ज्यादा नौटंकी नहि करू ओतऽ। बड़ा गुस्सा लड़ै हमरा आरके, गुस्सा एबे नहि करै है। आगे ठसकी है कथी कहै छी? केकरा से बात करै छी? दोस्त जरे कथी भेलै? फोन राख ने, काम नहीं तोरा से। रुकू एक मिनट हम फोन करै छी। कथी भेलै? बैठ ना। कोन बात हो कोन? आगे ठसकी एगो बात कहता, बड़की मम्मी एना करी घर में भौजी के एते दुख दै, तू केना नहीं एते समझाबै छी? आगे हमरा ओइसे कोन मतलब है, घर में कुछो होय हमरा घूमे के फ्रीडम देने हवे, और कथी चाहिए हमरा? आगे एगो बात कहता, दोसर के बेटी के आन के तो हम मम्मी एना दुख दै हो, तोरा नीक लगी हो? काल्हि के दिन में तू दोसर के घरे जैबी तो तोरो एना दुख देतौ तो तोरा नीक लगतौ? हे ज्यादा नहीं बोल, कह दे फटर फटर दिमाग खराब करे छै है के है, बेसी फटर फटर नहीं बोल बुझली। घर में कुछो हो हमरा ओइसे मतलब नहीं है। देखी ठसकी से गलत है केकरा गलत कह पड़िया, से सही है केकरा सही कही। हाँ हम बुझै छै बुझली, ओते बुद्धि है हमरा ल बुझली दुलारी, सिखबा नहीं पड़तो जो ना तो से दिमाग चाटऽ लगै छै। ले सही बात कहै छै तो दुख लोग दिखने लगते तो आब के प्रधानमंत्री के बेटी इतना तो बोलत रहे, फोनो कर दे पितेबो करते एते देर में फोन करबे त। आह केना टूटले बजाती छी गई, नहीं देखायो टूटल है, जान जान के टूटले बजाती है। ई गोचा मनिया से कनका दम लगा के होते। ले खाइ नहीं छी गे, जेना कि देह में शक नहीं चले, टुहुर टुहुर के जाते छी, दम लगा के जाते ना। माय जैते तऽ छी, रसे रस जाते छी तऽ कहै छी रसे रस, आ कसि कऽ दाबि दै छी तऽ कहै छी दुखा गेलै, तऽ केना कऽ जातौ? आगे तोर मते तोरा कथी सिखैले हो? तोरा एगो सेवो पानी नहीं करे अभी छौ। आय सब चीज एकरा सिखाबिए पड़ते बौआ जी का औरी धर धर के जात नहीं मन से। देखे देखे फिर गांव पर जाइए। ए उठ उठ ना, उठी ना कभी कछ हमर बेटा, उठ ना, जो ना काम धंधा कर ना। तो काम धंधा सबटा कऽ लेने छियै। सब काम से कऽ ले, वही प्याज कमावे के ओहिमे बाड़ी में जो प्याज कमाओ ताले। तो परसों कमी नहीं छलियै तऽ अभी जो ना फेनु कमानो ओहिमे घास हो गेली बहुते। होते जाइ छी। दवाई ले ले लियो माय। माय गोर दुखाइते हो गे। तो दुखतै ना, अभी ठीक होतै, जाले महीना डेढ़ महीना नहीं होते ताले। डॉक्टर दलको दवाई आ कहलके आरो दवाई खाइ पड़तौ तोरा, बुझले? कोनो बात कथी कहियो माय गे, टेंशने पर टेंशन होइ छै। टेंशन? अब तोरा कोन बात के टेंशन भ गेलो बौआ? गे माय कथी कहियो अब हम तोरा, फ्रूटी के भाई बियाह दिया मानबे न करै छै, कथी करू, कोन उपाय आब करू हम? रे बेटा से बात है। अरे तो बड़का भारी टेंशन के बात है, छोड़ते ही। अरे आयल चीज के हाथ से नहीं निकले दे बेटा रे, केहनो को के ओकरा घर में आवे के जरूरी है। देखी पूरे परिवार के ओकर जरूरत है। हमरा कथी कहै छै, दिमागे न काम करिए हमरा। सुन ना, पैसा सब चीज करबही न हो छु ना तो पैसा अपने घर से तीर के केहनो बियाह कर बेटा, बुझले? अच्छा ठीक है माई, पहले तो हमरा फ्रूटी से भेटे दे, बुझले? जाइ छी ओकरा से भेटे छी, बात हम केहनो मिलाइए के अब जेना मिलावे पड़े। तो जो ना बेटा और काम में देरी नहीं कर बुआ रे, गोर लगे छो ना मन बहुते घबराई हो। अच्छा ठीक है हम जाइ छी। जो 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 केहनो करके 2 लाख लागे, 4 लाख लागे, 10 लाख लागे, बुझले? लेकिन हमर पुतोह हमरा घर में आवे चाहिए। जो अच्छा ठीक। ओई बझिनिया से हमर घर चलत न लाइब हम दोसर ता, ई कहियो हमरा पोता पोती के मुंह नहीं देखे देत। आय बड़ी टेंशन वाला बात भ गेलै। ये दुलारी हम जरा कहै छलियो चल चल, तू एबे न कर छले, अभी एली त कते सुंदर हवा बहे, देख त हरियाल हरियाल खेत सब कते निक लगे हे, आ घर में रहता गर्मी में घुसियाल एना क के। है तोरा जखा घूमे के आदत नहीं हम, बहुत लेट भ गेली, चल घरे। हाँ बाबू बोलू ना। हाँ रानी, खाली बाबूए कहबै, केना हाल चाल आ कतऽ छी यौ? आइ तऽ कखन तो फोनो नहीं केली ग। यौ हम ओहि लागि ने फोन केली, हम और दुलारी आयल से चौड़ी घूमे लागी, आ घर तो फोन करबे करती ना, गुस्सा केला करै छी? नहीं नहीं हम कहाँ पिताइ छी, देखो हम एहि दुआरे कहली अहाँके कि चौड़ी में असगर दोसगर नहीं घूमू, नजेरी सब घूमैत रहे, बुझलियै? जिसका उसका देल तऽ। आइयो बाबू मान के चलू कोई हमरा जिसका ये देलके तऽ कथी अहाँ ओकरा छोड़ि देबै? नहीं नहीं अहाँ एहन बात केना बजलियौ कि कोई जिसके लगे से? यौ जे जिसके दी तकरा तऽ सार के हम खून पी जेबै। गे केते बाबू सोना कहने छै, चल घरे लेट होई है। तो के एना ओल जका बजे है, बात करै छी हम अहाँ, ओकरा केला झरकी पकड़े है ना? यौ बाबू ओहन बात नहीं है, बुझलियै? उ ना कहियो बॉयफ्रेंड के आँख नहीं देखने तो कथी बुझते प्यार के मतलब। सुनू ना एगो बात कहो, हम ना घरे जाके अहाँके फोन करब, ठीक है? अभी घरे जाइ छी। होते बाबू लू रखै छी, बाय बाय, लव you. आगे दुलारी एगो बात कहता, बात कर छली हम तोरा केना झड़क पड़ छल गे, जलन होइ छल हमरा से। गे छड़ा सबके चक्कर में नहीं पड़, पूरा जिंदगी बर्बाद कर दे तू, बुझले? आ पहले पढ़ाई लिखाई के अपन कैरियर बना ले तब लोग सबके चक्कर में पड़ी है। आगे दुलारी एगो बात कहता, तोरा कनको दिमाग नहीं हौ, एकर बुद्धि नहीं हौ, तू जब ई दुनिया में आयल छे तो बॉयफ्रेंड बनो, ऐश मौज कर, बिंदास रह, बिंदास खो, एकदम मस्त जिंदगी जिए। आ ई घर में तू घुसियाल रहे छे, ई कुछो नहीं बुझे छे। हम एकटा बात कहै छी, कह तो हमहूँ तोरा एगो बॉयफ्रेंड बना दै छियौ, हमरे जकाँ ऐश मौज करबै। ई हम तो जखकला बन गया। तोरा हम नीक बात कुछ तो ओहने खराब लगे, बुझलिए? है वही सब के चक्कर में हम नहीं पड़े छी, बुझलिए? हम अपन पढ़ लिख के कैरियर बनाए। देखबो। हाँ देख ली है ना, हम देखबो बन जा छ कथी तो देखाइए देबो। एकरा एना कऽ कहलिए जल्दी सिनियाब, आ एहनो समय में ओ कते टाइम लगा दे ने, से दिमाग खराब भऽ जाइ है। हमरो कोन कोन टेंशन में तू धऽ दैत रहै छा। हाँ आब कहू की बात है। ओते टाइम केना लगौली अहाँके जब कहली हम जल्दी आबै लए? कथी कहू, माय के दवाई लाबे चलि गेलियै ताहि पर लेट हो गेल हमरा। हमरा कथी कहै छी, टेंशन से हमरा माथा फाटल जाइ है, हमरा दिमाग नहि काम करे। हम भैया के कतबो कहै छै तऽ नहि माने है। अहींके जे करे के है से करू। कथी कहू, सुनू ना। हाँ पैसा कौड़ी से ना माने वाला है भैया, ई कुछो से नहीं मानत। 1 लाख 2 लाख 3 लाख 4 लाख देवे ला तैयार छी हम। जब अहाँ के हम कहते छी उ कुछो से नहीं माने वाला है त अहाँ नहीं पतिएबै। ओकरा हम सब चीज कहि के थाकि गेलियै, ओकरा पैसा दियौ कुछो दियौ न माने वाला है। अहीं कहू ना त अब कोन उपाय है? हम अहाँ ला कोनो उपाय त कहू। हमरा ला नहीं है कोनो उपाय तुपाय, अहाँ अपने लगाओ। अब हमरा बुझाय है अब अहाँ के हमरा दूर हो ही पड़ते दुनू कोई के। एना न बोलू, हम कहि दै छी अहाँ से दूर होके हम न जिंदा रह सकै छी। बोली हम कथी कहै छी, ठंडा दिमाग से सोचे दू हमरा। सुनू अभी चलै छी दुनू गोरा, जे होते से देखल जतै। बोली दुनू गोरा भाई के शादी कर लै छी। फिर घर के लोग कथी करते? घर के लोग के टेंशन छोड़ू, शादी ब्याह हो जाइ छै न त केहनो कह के घर के लोग के मानही पड़ै छै। बुझली देखो हम अभियो कहै छी 10 बेर सोचि लू अहाँ बढ़िया से। हम कथी सोचबै, अहाँ फेर बादमे कर लेब बियाह आ बादमे नहि हमरा धोखा तोखा देब, हमरा कुछो करब तऽ कुछो न देब। केहन बात बजै छी अहाँ? हम अहाँ से दिल से प्रेम कैले छी, कोनो खेलवाड़ न छी कैले। कहियो ना अहाँके धोखा दे, भरोसा करू हमरा पर। ठीक है, अहाँ कहै छियै तऽ अहाँसँ हम बियाह करब, लेकिन हमरासँ पहिले वादा करऽ पड़त। कथी? से हमर हर बात मानबै। ठीक है, अहाँ से हम वादा करै छी अहाँके हरेक बात हम मानब, अहाँके कहियो तकलीफ न देब। बुझली? तब ठीक है, हम अहाँसँ बियाह करब। ये चलू तब, चलू जे होतै देख लेबै, चलू। दूर कोई दिन आरो ई पट्टी रहती से न जाने। घर में बैठल बैठल एके ठाव पर मन अकछ भ गेल है, मन छटपटाए के बाहर कंका जीते घूमे फिरे। की करू, गर्मियों मारे लगे छै। माय खाना लगा दू। खाना भ गेल हौ से? हाँ माय खाना बनि गेलै, खाना हम खाइयो लेलियै, अहूँ खा लू ना। कोई खाय नहीं खाय, तू पहले भरि थरिया हुर ले छे ना। आ कहली माय ठसके दुलारी कतऽ है, ओकरा सबके खाना खिया देती है। कतऽ है होती कोनियो खेलित कूदित कतऽ रहते? तोरा कोन बात के धरफरी हो गे, खाना खियते नहीं खते उ सब जनते ना। आ कहली माय चौरी जाय पड़ते खेत दिसा, खेत के देखे नहीं गेल छै कते दिन से। त जो ना अतै त अपने काट के खा लेतै, तोरा देबे के जरूरी नहीं है। रहते त घरे दियै, ना रहते त ना दियै। लू माय हम जाइ छी खेत, अहूँ सब खा लेब खाना। केना आगू पाछू करी है? बोलू एहन समय में सेवा करब ना, आगू पाछू करब तो बोलू हमरा मानत, हमरा दिल से अपना लेत। लेकिन एकरे सन के बझिनिया के हम अपनाबी, एकरे से दिल लगाए, हमरा तो दोसर पुतहु चाहबे करी। माय ठसकी छै दुलारी, कोई ना बोले है, कतऽ चलि गेल सब कोई घर छोड़ि कोई ना कऽ? बुझाय गे। माय जगे रे या छी बम बम, आ जल्दी। रे आइली, चल एली बुआ रे। देखी माय तोहर नैकी पुतहु होल। हाँ देखे छी। गोर लगियो न माय। आ खूब खुशी रहा दुनू गोरा, झुक झुक जिया सुहागवती भवा। अरे बम बम जब बात मिल गेलौ त फोन कर दीता हमरा, हमहू चल अइती बियाह देखे लागी। डरे न तोरा बोलेलियो गे माय, सोचलिए कहीं बोलबे रास्ता में आते कहीं फेनो ठोकर लाग जात, दुनू गोर न टूट जाए, तैला न बोलेलियो गे माय, हम अपने कह के चल एलियो। देखै छी बेटा, यही समय पर दुनू छौड़ियो एहि घर से निकलि गेल। आब हम केना ई नांगर गोर लगे चुमान तुमान करू? गे माय ठसकियो आदमी न होतू, अपन घर छोड़ के कहाँ रह छु बौआ, कोई था पता न चलिया हमरा। हाय भैया शादी कऽ के चलल आय। गे या न तो हूँ तू कैला ठरुआलो ये खड़ा होल छे भाई बियाह क के आइलो अन चुमान चुमान के अथिया प्लेट ला। ये देखै छी 4 दिना खेत जे नहीं एलियै तऽ सबटा बकरी सबके लाबि कऽ पियौज चरा लेलकै, एकोटा पियौज नहि रहऽ देना छै, आ उखाड़ियो लेना छै एक दिसन सँ। माय जे देखतै ने तऽ एक सए बात हमरे कहतै, कमाबऽ पड़तै कनिक। हे भौजी, हे भौजी, कथी शादी कर लेलक दोसर बियाह कर लेलकै? ये बाबा केना मजाक करै छै झूठे फूसे के, एहन बात हमरा नहि कहू से बुझि जाओ। हे भौजी हमरा पर विश्वास नहीं है, चलू ना सही में कर लेनु बियाह शादी। चलू ना। भैया गोर लगै छियै। खुश रख। भौजी ई हमर छोटकी बहन है बुझली, बड़ दुलारू है। हम आके ना नहीं तो आ सुनू ना कनका नंगटिनियो है, एगो दूगो बातो कह देत ना तो बुरा ना मानवा। कोनो बात नहीं। बउआ मर जाए के बाद में गोर लगे है, जो ना पहले परीक्षण के तैयारी कर ना। तू जेना भोगासी पार ले छे, कदी घर में मातम छा गेले आय। हम आगे कथी केले जा हमरा से बदला ल रहल छी, कथी कर देले, कथी कसूर है हमर, कथी कर दिए। बाजू ने कथी ले चुप छियै, हमर जिंदगी बर्बाद क क अहाँ सब जश्न मनाबै छियै। हमरा में कथी कमी रह दोसर बियाह के लिए से कहू त। रे बेटा कथी एकर घौना सुनी छे, जो कोहबर कर तू एकरा से हम देखी छी। चल चलो चल चल। आगे तोरा में कमी ना, तोरा में कमी होता तो हमर बेटा दोसर बियाह कलकिया। जे औरत माय न बने सकता है उ कोन लायक बंझिनिया कहाँ के। आज दिन से अपन संकल्प सुरात हमरा नहीं के पुतौ के देखलिए ना, ना तो वो तोरे प्रभाव ओकरो पर पड़ जते। नहीं कानू भौजी, जे होय के छला से भ गेल, आब कनला से कथी होयत? केना के चुप भ जा बउआ, हमर जिंदगी त अनार भ गेलै, सब मिल के हमर जिंदगी बर्बाद क के द देलके। कोन सुहाग न अपन सुहाग के बांट लेते से कहू त। हमरा एक के सानमा 7 दिन उठा के लाइफ के द देलके। आबे अंगना करब केना करब बउआ। ए भौजी अपने आप के सम्हारू, सुनेहन भ गेलै ने, एकरा पछाड़ी नहीं जाओ आप। हे भौजी उठू, एते कानम नहीं तो मन खराब हो जाए। उठू चल। हाँ दीदी बोल ना। बियाह गे हम अभी बियाह से नहीं करबो, आ छोड़ ना कतबो दान दहेज दही तो हमरा नहीं चाही अखनी। नहीं गे तोरा आरके कहै छु ने, नहीं हम लभो सब कतौ नहीं करै छी, कहलियौ ने अखनी हमरा जहिया करऽ के मन होतै ने तहिया हम अपने कहि देबो। गे पसन्द रहतै कोइ तब ने हम तोरा कहबऽ। तऽ ओकरा आरके भऽ गेलै तऽ कथी भेलै, 2-4 साल लेटे करबै तऽ की भेलै? गे दीदी तू बात केला ने बुझै छी से पहिने कह तऽ। जब हमरा बियाह शादी अभी करहेके नहीं है तऽ हम केला जाइए झूठोके देखेला, जहिया करऽ के होतै तहिया हम तोरा आरके कहबो। कथी जीजाके पसन्द छलै? हाँ तऽ जीजाके पसन्द हो ने तऽ तोरो तऽ एकटा दियर हो कुमारे, ओकरे करा दही। आ अखनी हमरा शादीके लागी कोइ नहि कह आ कतहु बातो नहि करे है, जहिया करऽके होतै तहिया हम कहि देबो। हेतै ले राख फोन, होतै ले बादमे बात करबो ले। हे विधाता, तोर कोन गाय लागी हरा देने छियै जे तू हमरा ओते सताबै छ? एना नहि सताब, मारे के छ तऽ मारे दे। हमरा से तऽ संतान के सुख तू छीने लेला, हमर सुहाग तू छीन लेला, हमर सुहाग के तू नहीं देख सकला। हम कते बर्दाश्त करू? सब दिन सदवे में रहबे कि सदमा से बाहर निकलबे? आय खेवना पसारित रहिए रोज रोज, सब कपड़ा खींच निमन से चमका के। माय हमरा बता नहीं होता अभी खींचल, हम बाद में खींच देब जाओ। ए बेसी नखरा नहीं देखा हमरा, बुझले के ना बुझले? कहै छै ना बाप गदाई आ पुत ब्रह्मचारी, से हिसाब है एकरा। भगवान का तो एतनो के ना आ बेसी नखरा देखाबै छै। चुपचाप सब खींच, अगर नहीं खींचले तो तोरा केना दे दे खाना। देखलिए खाय खन में चिपकल लोग झटका देबू। भौजी भौजी पेट दुखाई है भौजी। उठू तऽ, पेट दुखाया आ भेल के कथी? किछो खेलिए से? नहीं ये भौजी नहीं कुछ खेलिए, अचानक पेट दुखाई है भौजी। चलू चलू अहाँके डॉक्टर लग लऽ के जाइ छी हम, चलू आउ। केना तऽ घर द्वार पसंद पड़ल? घर द्वार तऽ पसंदे पड़लै, जेहने कहलिए तेहने माटी के है। घर रही बनाबेला बुझली, लेकिन कहली फेनो केहनो के तऽ रही के ही रह जबै। खेत किन लेली बुझली, तेल खेत पथार अपना बहुते है। कोई बात नहीं, धन संपत्ति है तो और बढ़िया वाला बात है, लेकिन हमरा बहुते माथा दुखा। कथी भेल? पूरा फाड़ नहीं जाए माथा। बेसी दुखाए लागल की? हाँ, बड़ी देर से चाय नहीं पीने छी। ठसकी कैला अहाँ के एना अचानक माथा दुखाए लागल? बहुते देर से चाय नहीं पीने छी, ते द्वारा हमरा ओते माथा दुखाए के ओनो चाय बना देला। अच्छा कहै छी कहै छी मम्मी। ठसकी ठसकी के बौआ एनी आता कि माई के मैं पूरा अब भ जेतै, ठीक भ जेतै। भैया गे बौआ कनिका चाय बना दही, कब तोरा भौजी के माथा दुखाए लगले। माथा दुखाए भौजी? पूरा माथा फाड़ने जाए। रुक जा, हम 1 मिनट में चाय बना के लबै छी। तले आराम करू, रेस्ट करू तले। आ एकटा बात कहू तऽ, अभिये से कैला छी चाय के आदत लगा लेल? लोग बूढ़ पुरान होइ छै तब चाय पी छै, जरे जवान में छी आदत लगा लेल। यो हमरा घरे सब दिन चाय बने है ना, ते द्वारा आदत लग गेल है। या लू पीऊ। लू भौजी, ननद के हाथ के पीऊ, ठीक हो जाता है के मिनट में। ठसके हां जाता बुआ, तू बाहर जाता। ठीक होला जो न त हूं करित रही। अब आराम बुझायल? कनी आराम बुझायल। अच्छा ठीक हो जते। हमरा तऽ माथा तऽ ठीक भ गेलै, लेकिन मन में हमरा खुटक रहल है एगो बात। कोन एहन बात जे अहाँके मन में खुटके लागल फेनु? जे बात हम कहब ओ बात मानबै ने, हमर नहीं ने कटबै? ना ना एकदम मानब अहाँके बात। कोन बात है कहू ना। हम जखुन के जे एली अहाँ पहिनुकी घरवाली के जे देखली तखुन के से हमरा दिमाग केना न केना होइ है। ओकरा देखब तऽ घर में हम नहीं रह सकब, हमरा दिमाग पागल भ जायत ओकरा देखब तऽ। यौ घर में है तऽ की भऽ गेलै, रह दियौ। बुझब कि एकटा नौकरानिये छी घर में रखले। यौ नौकर नीक आ नहि नीक बुझलियै? ओकरा देखै छी ने तऽ हमरा माथा हैंग भऽ जाय, हमरा दिमाग केना नहि हुअ लगा। अहाँ नहि बुझै छियै? नहि पिताउ ना अहाँ। देखियौ अभी भरकर भरकर शादिये कैलियै, अभी जे कोनो उल्टा पुल्टा काम कऽ देबै सही समाज के लोक सब कथी कहत? अहूँ बदनाम हो जाए, हमहूँ बदनाम हो जाए। ताहिके लेल कहै छी कि कोनो एहन मौका अतै ने ओकरा जे देख लेबै आ पकड़ा जेतै जे मौकामे, तभी ओकरा घर से बाहर कऽ देबै हम। यौ जे करब से जल्दी करू बुझलियै, ओकरा हम नहि बेसी दिन देख सकब। अच्छा कोनो बात ना, अहाँ रेस्ट करू, रेस्ट करू। सुत सुत माथा दबा दै छियै, न लू न ओते टेंशन, सुत आराम से, कोनो टेंशन न लू दिमाग में। सैंडलो कतऽ धरा गेलै, कते लेट भऽ गेलै हमरा। जा जब तऽ कपड़ो खींचे के छलै हे भगवान। माय माय छी गाय आया आइली गई। कतऽ तू चलि जाइ छी गे? कतऽ गेल छलियै? ओही सब में रहबी कि कतऽ जबी? कौन अकेला हला कैली? सुन ना माय, हम बाजार जाइ छियै, हमर कपड़ा सब कनी खींच दिहे, चौकी पर राखल हो। बाप रे बा, एते जल्दी में कोन काम करे जाइ छै बाजार गे? तू कते पूछ पाछ करऽ लगै छै माय, एबो तऽ बतेबै बुझली, तू कपड़ा खींच दिहे खाली। अच्छा सुन ना, हाँ हम कथी कपड़ा खींच देबो? भौजी खींची कल पर कपड़ा मनहूस जो ओकरे दिए ही खींच देतो। एक तऽ लेट हो है, दिमाग खराब तू सब करे। तो तोरा हम टूटल टांग लेके कपड़ा खींच दिया? एकर सबके बात सुन के तो आरो दिमागे खराब हो जाए। हाँ अभी तक कहै छले लेट होइए बाजार के, अभी तक सट जो घर में की या आबै छी गे। खाली ना तू जान पेरे वाला धंधा कर ले। कहलो तो भन भनाइ छै तू डाइन जो ना दही ना मौगी के खींच ले अथी उठ जा तू तब देखी। जा एगो तो चलि गेलै। माय तऽ कहै छलै कल पर कपड़ा खींचे है, आ कपड़ा तऽ इएह राखल है, कतऽ चलि गेलै? माय माय छी गै। गै ओकरा छोने छोने की होइत रहै छै गै, खाली रहतौ। कथी भेल? तू तऽ कहै छी भौजी कपड़ा खींचो, का कहे? कपड़ा इएह राखल है। मौगिया के तऽ कपड़ा रहलै कले पधा के देले। कतऽ गेलू ई? गेलू कतऽ? दीदी गै दीदी गै कहिनिया के हमरा कुछ समझ में नहीं आबिया, एक नंबर के है कपड़ा खिंचला अढ़ा देलिया से देखी छोड़ के कतऽ चलि गेल। और मन बढ़ा दी और मन चसका दी, सबटा तोरे कैल धैल बुझली। अभी तो अरौतिये न माने हो, अब देखी ना गाड़ी कथी कथी ने मानतो। अच्छा से बात है, तोरा कपड़े खिंचावे से मतलब हो ना? हाँ। तू धर ये कपड़ा धर। उ कतौ से आते ना तो ओकरा कथी ओकरा बाबुआ के खींचे पड़ते जो तोरा जतऽ। हमर कपड़ा जल्दी खींचे के चाहिए, सूखे के चाहिए। जो ना ता खरा। यो छोरी एक नंबर का तिल बिखनी है। डॉक्टर साहब एकरा किनका देखियो एकरा बड़ जोर पेट दुखाए है। कखनी से दुखाइ छै पेट? अभी ते कनी देर पहिले से दुखाए एकरा पेट। की भेलो तोरा? पेट दुखाइ छौ? हां अच्छा से चेक कर दियो। हां चलो। अखनी दुखाए लगलो? हां। कथी खाना रही? कुछो नहीं कहने छलियो। नहीं रही। भोर में रोटी खेना छले डॉक्टर साहब। एठाम दुखाइत रहै छौ? अखनी दुखाए लगलो? उल्टी आरो तऽ नहि भेलो? नहीं नहीं छै, घबराइके कोनो बात नहि छै, दवाइ देबै ठीक भए जेतै। खाली पेट छै, गैसके प्रॉब्लम छै और कोनो बड़का चीज नहि छै। बुझलियै? तऽ ठीके छै, दवाइ दै छियै ठीक भए जेतै, ओकरा रेस्ट करबऽ पड़तै। कि ओ खान पानसँ होइ छै कहियो काल ने, आराम करतै ने, कनि रेस्टमे रहतै तऽ ठीक भए जेतै। हम दवाइ दै छी, दवाइ खेतै। ले अस्थिर रह, किछो नहि हेतौ, हम दवाइ दै छी। ठीक भऽ जेतै, चिंता नहीं करू अहाँ बौआ, बुझली? आ डॉक्टर साहब एकरा ओकरा कमजोरी है, एगो ताकत के शीशी दऽ देतियै तऽ केना? ठीके छै, ओ ताकतके दै छियै, कोनो बात नहि छै। ओकरा गैस बढ़ि गेल छै ताहिसँ दर्द भए रहल छै। लिअ एम्हर लिअ, 3 टाइम पिएबै, अपने खालिए पेट 2 टाइम देबै, भोरके साँझमे खाना खाइसँ पहिले। आ 3-3 मुन्नाके 3 टाइम पिएबै, आराम करे लगेबै, पानि ज्यादा पिएबै ठीक भए जेतै। खाना पीनामे कथी दऽ सकै छी? सादा खाना, खिचड़ी टाइपके खाना देबै, मर मसाला कम देबै खाइ। ठीक छै, ठीक भए जेतै, आराम करऽ देबै। फेर तऽ नहि आबऽ पड़तै डॉक्टर साहब? नहि कोनो दिक्कत हेतै एबै, नहि दिक्कत हेतै नहि आबऽ पड़तै, एकदम पानि ज्यादा पिएबै। तो जाइ छी डॉक्टर साहब, चल। एहिमे दवाइमे तऽ टाइम लिखिए देने छै डॉक्टर, ताहि हिसाबसँ अहाँ देख कऽ आ खाइ, बुझलियै? ठीक है भौजी। 3 टाइम खाइ खाना। अगे कतऽ गेल छलियै दुनू? माय कहाँ कतौ गेल छलियै? चौक पर गेल छलियै। चौक पर कथी करे गेल छलियै? घूमे लागी गेल छलियै? केकरा पूछ के गेल छलियै गे? के कहलकू जाय लागी? गे बड़की मम्मी, भौजी पर केना पिताइ छी एते? हमरे मन खराब छलियै ने तऽ भौजी के कहलियै चलै लए दवाइ लागी। ए पेट दुखाय छलो त भौजी के कहलिए चिकनकी के, आ हम घरे नहीं छलिए, भौजीए तोरा भार पन उतार देतौ त कही पूरा जिम्मेवारी ले लेतौ, बियाह शादी सब करा देतौ। माय अहाँ ओहन गोर लऽ कऽ थोड़ी जा सकतियै दवाइ दोकान, ओहे लागी हमही चलि गेलियै तऽ की भऽ गेलै माय? केहनो कऽ कऽ दुलारी के तबियत ठीक भऽ गेलै तऽ भऽ गेलै ने माय। चुप गे गाय मुँह वाली, टुहर टुहर के बजिया तोरे तोरे बिरनी खोसा डसी कथी ओकरा तू हमरा खिलाफ भड़काबै छी? सवालू अहाँ के बड़की मम्मी नहीं निमन है, हम बड़ चिकन की छी आय? हम कहाँ कहली माय? से ना सानी तैयार करिए अपना जानी गे कि तू सब शांति से हमरा घर में रह देबे कि ना? आय कला रे डेली हर हर खट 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 कते बेर जाइ छी तोरा सब? बहुत के कहै ना हमरा कथी कहै छै आय? काम धंधा छोड़ के आ चौक पर जाइ छौ छोरा मर्दवा के मुंह देखाबे, देखिए हम बड चिकन छी, भागो त हवन से हम नहीं। हां यह है बेटी पुतोह के चाल, चौक के चढ़ा पर जते घूमे ला ससुर भैंसुर के देखबे ला मुंह से बड़ चिकन छी। गे कैला रहे छै ना बेजुती चलित आय, दिमाग ना काम करै छै, घर में रहे के हो कि ना? हम एहन कोन बड़का पाप कर देलियै से चारू तरफ से बोली ठोली हमरा सुनाबै छियै? दवाइ लाबऽ गेल छलियै ना, ओकरा बेसी तबियत खराब भऽ गेल छलै। देखी बेटा मुंह कते लगबी छी, एकरा हम कल पर कपड़ा खिंचला अढ़ा देले छलियै, से ही कपड़ा खिंचनाइ छोड़ के आ तब ओकरा लऽ के चलि गेलियै बाजार। हम नहीं लेके जैती, हमरा कहती ता। एगो बात कहू तऽ माय, एहि घर में हमही टा काम टहल कऽ सकै छियै, ओ नहीं कऽ सकै है, ओकर फर्ज नहीं है काम करे के। ए हमर बात सुन, वो अभी नया है बुझली, जब तक नया है तब तक तोहर ओकर सब काम करे पड़तो। अरे नया के कोन बात है? आगे बजिनिया तोरा कते बाजी कह देलियो, तू एहि घर के नौकरानी छे, तू ओकरा जोरे तुलना करबे हमरा ओहि पुतहु जोरे सीधे मुंह फोड़ देबो। आगे सौतीन हमरा देख के तोरा देह में फोका ले हाव, कथी मन बुझाए घर के मलकानी बन जाब, ई भूल भुलैया में नहीं रही है। हम जे सौतीन तब कहै छै कि समदाई भेल बियाही आ बियाही भेल पपियाही, अपने आयल छै कतऽ कहाँ से भागि पड़ा के उनटे हमरा कहिया चोर में त जोर स हमरा सही के फंसा लेलकै बचिया। चुपे कि ना चुपे ना, तुम अभी मारित मारित भड़कुसा कर देबो हम बुझले? ओकरा चुप नहीं कर सकै छी। सुनू ना सुनू ना, देखी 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 तोरा वजह से हमर पुतहु जाय गेलो घर से, ओकरा मन में दुख लगा देली ना। जुन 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 काम धंधा कर के ना जुन ना दूर, ओकरा दुनू गोरा के बीच में हम कथी करे जाऊ, हमरो दिमाग खराब हो गेल। जे आदमी के हमरा आगू में चले के औकात नहीं है से आदमी हमरा से मुंह लगबे है, दू कौड़ी के आदमी नहीं तन तोरी के एते पितौबी तो होते काम। हम कहै छी घर है, घर में चार गो छिपा बर्तन रहै छै तऽ हड़बड़ेबे करै छै, एक बेर एते गुस्सा हो जब यहाँ तब अहाँ कारण ई सब होय है, ई दू कौड़ी के आदमी हमरा से जबान लड़बे है, अहाँ के माया लगे है से पहिनहु के बहे बुझलियै, अहाँ छे मन चढ़ौने जमा। हम कथी करू त से कहू त, हम त चाहै छी कि सब मिल के घर में रहू। ऐ दू कौड़ी आदमी सब मिल कर रहू, ऐ सब दिन से हम नहीं छी मिल कर रहे वाली। कैला पिताइ छै, पहिले पित्त ठंडा करू ना, अहाँ जे कहबै ना से होते, लेकिन पहिले अहाँ कथी कहै छी ओकरा ठंडा हो ठंडा। अहाँ कहै छियै शांत रहू, केना के हम शांत रहू? हमरा तरवा लहर माथा पर चढ़ गेल है, उ जे कहतै तेना के हम काम करबै। आँय दू कौड़ी के आदमी हमरा से मुंह लगबै, अहाँ कुछो न कहै छियै। नहीं एगो बात कहू तऽ एहि घर में हमरा नौकर बनबै ला लोने छी अहाँ, उ जे कहतै से चलतै एहि घर में, ओकरे राज चले है। एगो बात कहू तऽ फ्रूटी, हम अहाँके कथू कहलियै, चाहे हमर माय अहाँके कथू कहलक, चाहे हमर बहिन कथू कहलक अहाँके, तऽ कैला अहाँ ओकरा बात पर कूदै छी से कहू? अहाँ जे कहबै ना से होती है घर में। देखियो बम बम एहन रवैया घर में चलत ने तऽ अहाँके जल्दिए डिवोर्स दऽ देब हम। कैला पिताजी अहाँ जे हमरा डिवोर्स दे के चलि जेबै, छोड़ि के चलि जेबै, हमरा जी होते मरि जेबै हम एहि घर में बुझली? अहाँ न पिताब कुछो करू लेकिन जल्दी करू, नहीं तऽ हम अहाँ से बहुते दूर चलि जायब। कैला हपले सोची अहाँ, हमरा खाली समय दुआ, समय दू, देखू हम सब चीज ठीक कऽ देबै। अच्छा सुनू है, आराम करू अहाँ बुझली, आराम करू, टेंशन न लू, हम पानी लेके अबै छी। आराम कथी करू एहि घर में तो टेंशन से कपार फटै। भौजी कपड़ा खींचै छियै? हाँ बौआ कपड़ा खींचै छी। की बात कहू ना? कथी कहलियै भौजी, बहुते कपड़ा हबे, लाउ ना हमहूँ हेल्प कऽ दै छी। नहीं बौआ नहीं करऽ पड़ते है, ओहिनो तो हमरा हाथ में लागले छै, हम खींच लै छियै। अहूँके तऽ तबियत खराब यऽ, नीक जकाँ ठीको नहि भेलियै अहाँ, जन आराम करू हम खींच लै छी सबटा। जन बौआ आराम करू हम खींच लै छी। भौजी हाँ अहाँके मोबाइल पर फोन आयल है। बाप रे बा, पट्टी खोला के लिए तो गोर हौला लगिए, नहीं तो बुझाइ छलै जान के जमाल। देखी तऽ हम ओहि मौगी के रहलियै अरहौती अरहैले कपड़ा खींचे लगी, आ ई अरहा देलकी एकरा, उ है का ए। हाँ ए एते हंसे के कोन छोरा मर्दवा से बात करी छै। क्या है केकरा से बैस बैस के बतिया छी हंस के गे? हेलो देखी देखी काट देलकै हमरा त खाल कता, हमरा बात सुन एने से गे एने ना। अगर तू कपड़ा केना खींची छी गे? बड़की मम्मी भौजी के मोबाइल में फोन आले ने तो भौजी बतियाए लगले तो हम कहले कपड़ा खींच दै छियै। कैला ना तू कैला ना खींचबी, एकरा जोरे मिलल छै ना। आब हम समझ लियौ गे सौतिन बेटी, तू एकरा जोरे कैला रहै छै से। बोलू हम बात करब यार बात रबैस रबैस के, आ ई हमर साथी काम करत नहीं गे? तेहन बात नहीं है माय। आगे कल मुही बझनिया तो तू छेबे करे, लेकिन तू कुलक्षणियो निकलबे से हम नहीं सोचले छलुआ। हमरा दुनू मतार बेटा के आंख में धूल झोंकी छी। माय अहाँ गलत सोचै छी, हमरा मोबाइल में केकरो फोन एलै तऽ यरबे होतै कि बॉयफ्रेंडे होतै, दोसर कोई नहीं भऽ सकै है जे अहाँ एना बजै छियै। हमरा सिखेबे छौरा मर्दबा नहीं छलुआ तऽ हमर आवाज सुनते मात्र फोन केना कटल गे? माय ओहन बात नहीं है, अहाँ मोबाइल छीन लिअ ना तऽ कहू अहीं बता फोन कटि गेल हो। गे बड़की मम्मी भौजी एहन आदमी नहीं है से तू गलत सोचै छी भौजी। ताबे चुप ले, तू बेसी बजबे, तू एकरा पटरी पर चलबे, एकरे सन के बनबे न कटौनी। जो जो गेले यहाँ से, सबके बिगाड़ के रख देलकै ई सौतीन बेटी। ई धोतिया हमरा घर में कथी करतै से न जाने, मनुष्य सबके खा जेतै, सबके बिगाड़ देतै। ए जान सुनू ना, हमरा मम्मी लागि गेल, हमरा घरे जाइ। बता छिया राति में अखनी कतऽ जेबै? काल्हि को हम दुनू पुगा दा, अपने आराम से इधर रहू। मम्मी सब कथी सोचते कि नहीं एलै कहि के? मम्मी के फोन कर दियौ, कहियो कि हम आइ नहि आबि सकलियै, साथी घर रहि गेलै, बुझलियै? देखू जान हमरा जाइ दू, बेसी नहि बोलू कि हमरा डर लगे है। जान अहाँ डराइ छी कि? आइ नहि काल्हि तऽ हम अहीँके घरवाला बनब ने, तऽ बुझियौ कि अहाँके हम घरवाला छी, अहाँ हमर घरवाली छी। तऽ बुझलियै ने? आराम से सोचू। बाप रे बाप कते प्यास लगल गे, कनी पानि लागत एक लोटा गे। सौतीन तोरे कहै छियौ पानि आनै ले, सुनै छै अनठिया के बैठल छै। कथी हम तोर नौकर छियौ जे हम पानि लाबि के देबा? अपने जाके नहि हो लियल। हां गे तू नौकर छी आ हम घर के मालकिन छियै, तोरा जे करबौ से करऽ पड़तौ, बुझलियै? हां हां जे छलै रीनी बीनी से भेलै पद्मिनी, कहा दुनू महारानी छियै, हम नौकरानी छियै। काल्हि काल्हि छौरी हमरा सिखबै। इएह मुँह थूथन बता भेलो नहि है घर में आ से थूरे हो। हमर तऽ साइए छलै पागल, तोरा सारा लबरी को उठा के घर में राखि देलकै। हमर साइ जब हमरा फ्री कऽ देलकै तोरा झोटा पकड़ के एकदम घिसियेबो। आ तोरा छोड़ि देबो हम, आ तोरा छोड़ि देबो हम। चल देखै नहि छी एले हमर नेरल हाथ थूक चाटो से। तू आब चाटबी हमर, से देख लिअ। तू देखी ना हम एहि घर के मालकिनी छियै आ तू नौकर। एगो मालकिनी से मुँह लगबै छी ने, एहि के तोरा बड़का भारी कीमत चुकबऽ पड़तौ, बुझलियै? रहे जाई कथी चुकबऽ पड़तै? बात करतै हमर घर वाला हमरा थुरतै, चारि गो बात कहतै, सौ चारि गो बात कहतै, सेहे ने करतै। कोनो हमरा सुल्ली पर तऽ नहि चढ़ा देतै, जे होतै ने से देखल जेतै। तोरा सबके जते सहै छौ तते फूक हेलै छै। भगवान तोरा बाल बच्चा नहि देलकौ ने, सोहो नीके केलकौ, बझिनिया नहि तऽ। हम तऽ सोचलियै तू एहि घर में एलही तऽ सबसँ हिल मिल के रहबी, हंसी खुशी रहबी, लेकिन नहि, तू तऽ सबसँ बड़का नागिन छै, नागिन। हाँ हम छियै नागिन, लेकिन सबसँ पहिले तोरे डसबौ सौतीन। यौ यौ उठू ना, खाली सुतले रहबै। ये एगो गप कहू, कहली जमीन जथा जे है से केकरा नाम पर है? जमीन जथा ई सब तऽ माय के नाम पर है। तऽ माय के नाम पर है? यो काल्हि भने अपना और के दिक्कत हैत। तऽ तोरी के पागल छी अहाँ, कथी के दिक्कत होती हो? आँय हम कहै छी हम कोन दू चारि भाई छी जे हमरा दिक्कत होते, जे संपत्ति से हमरे होते ने। अहाँ तऽ एक नंबर के बुद्धू छी। एगो बात बुझै छियै बझनिया के मन में कथी चले है? आइ काल्हि नहि देखै छियै केना कऽ बजै है। हम की जाने गेली केकरा मन में कथी चलै छै? आँय एकरा मन में ई चले है से जमीन जथा में सब फाँट ली, बुझलियै? हे भगवान, पागल हो गेल छी अहाँ है ओ मरि जतियै जलममे मरि जती ने तैयो ने ओकरा एहिमे से हम एगो कथी जमीन के नाम एगो फुलबाड़ी ने ओकरा नाममे हम होई देबै ओ नहि बुझै छी अहाँ सेहा ई बझिनिया कथी कर अहाँ ओहि सबके लागी बेफिकर रहू ओकरा कोनो न कोनो उपाय हम लगा देबै ओते टेंशनमे न रहू देखियौ इएह दुआरे कहै छी जते धन सम्पत्ति हमरा नाम पर करि दू ई बझिनिया कतबो नाक लगड़ि कऽ रहि जेतै ने तऽ ओकरा बुते कुछो नहि हेतै बात तऽ अहूँ सहिए कहै छी लेकिन ई जड़ जमीनवला बात है ने तऽ हमरा कनि दिन समय दिअ की कनि हम विचारिके सोचि विचारिके तब कहब यौ ओहिमे सोचैवला कोन बात है अहाँके जमीन जथा लऽ कऽ हम भागि जायब की हमरा पर नहि है विश्वास हे भगवान से बात हम अहाँके कहलियै हमरा कनिका सलाह न करे पड़तै माय से न बतियाए पड़तै ओ नहि भऽ जेतै जे करू जल्दी करू चाहे माय से बतियाओ चाहे केकरो से बतियाओ ई काम जल्दी कराओ अच्छा ठीके है करा लेबी ओते टेंशन कला दै छी भोरे भोरे चलू पहिले चाय पियै छी हँ आ ओते टेंशन में न बौआउ अहाँ सब बढ़िए होतै सुनू ने हमरा मम्मी लागि गेल हमरा घरे जाइ बता छी अहाँ रातिमे अखनी कतऽ जेबै अहाँ काल्हि काम भूमि पुगादा अपने आराम से इधर रहू नहि नहि मम्मी सब कथी सोचतै कि नहि एलै कहिके मम्मी के फोन कर दियौ कहियो कि हम आइ नहि आबि सकलियै साथी घर रहि गेलै बुझलियै देखो जान हमरा जाय दू बेसी नहि बोलू कि हमरा डर लगे है अहाँ डराइ छी के आइ नहि काल्हि तऽ हम अहीँके घरवाला बनब ने तऽ बुझू कि अहाँके हम घरवाला छी अहाँ हमर घरवाली छी हाँ तब बुझलियै ने हाँ लू, आराम से सोचू बाप रे माथा दुखाई है हमरा कथी बात यार बीच बीच में रिपीट भऽ रहल है बार बार हे भगवान हमरा एहन गलती नहीं करे के चाहिए हम कोन गलती कऽ लेलिए माय लोग सब जानते तो कथी कहते हमरा कि फल्ला के बेटी केहन है ई करम केलके ओ करम केलके हे भगवान सही में कहे लोग सब कि लड़की के अपन इज्जत अपने बचा के चले के चाही नहीं, हमरा तो माथा दुखाए टेंशन से की करू करू आ नहि करू की करू न करू माय यहाँ कला बैठल छै रे यहाँ कैला बैठल छी टेंशन में बैठल छी ले बैठ तहूँ कहै छियौ कहे न हम तऽ अपने टेंशन में छी तऽ कथी कहबै तोरा कोन बात के टेंशन हो तोरा जे टेंशन रहितौ तऽ घर में की सब हो रहल हो तोरा पता नहि रहितौ कहाँ कथी भेली कते सन के घर द्वार चलै छै अपन आय जनबिही के न रे बम बम रहै छै तऽ छोटकी जोरे उबल डूबल हे भगवान ये ठसकी न तऽ फेनु कथू कलकू आय रे ठसकी हमर बेटी की करत हमर बेटी ओहने आबा न कटाउन हमर बेटी एकदम निमन है हमरा जिखा ते हे भगवान फेनु तू टेंशन में कला छै तऽ रे बेटा ई जे हौ बझिनिया से अब नाक कान कटावे पर उतर गेल हौ घर के इज्जत प्रतिष्ठा अब नहीं बचे वाला हौ से जान ले आइ गे माय कहाँ देखै छी ओकरा हम कथू करी हम तऽ देखै छी कते शान के घर में काम धंधा रहै छी करी आब कथी हो गेलियै तऽ हमरा तोरा नजर में मौगिया सेवा करै छौ घर के लेकिन बेटा तरे तरे ई चाल रच रहल हौ कहि ने कैला कथी उ तऽ जानी गेलै आब कि तू ओकरा भाव दै नहि छीही मानी नहि छीही तऽ आब उ दोसर छौड़ा मनसा जोरे साँठ घाट करै छौ दोसर बियाह करतौ से बात है क्या सार के बेटी हो कहाँ कहाँ लेके काट देबी आई केलू कहाँ चल ना गाड़ी में हो तो चल ना तो चल तब तऽ केना दुलारी बौआ दवाइ तवाइ खेलियै तऽ केना मोन ठीक बुझाइए कि नहि हाँ भौजी आराम अभी हँ तऽ टाइमसँ खाना खा लिअ आ ओते जे दिन राति पढ़िते रहै छियै कनिका देहोके रेस्ट दियौ बुझलियै आ खाना पीना पर सख्त ध्यान दियौ तब अहाँ ठीक रहबै हाँ भौजी ओहि बीचमे एते पढ़ाइके टेंशन छलियै खेनाइ पर हम ध्याने नहि दै छलियै आब देबै ध्यान आ एगो बात बौआ एहि घरमे अहाँके जियैके यऽ तऽ अपन शरीरके ख्याल अहाँके अपने राखऽ पड़त ओ सब आदमी नहि है भेड़ा बकरी सब छियै अब स्वार्थी छै अपने टा स्वार्थ तकै छै दोसरके खुशी नहि देखऽ चाहै छै नहि बुझऽ चाहै छै ताहि लागी बौआ अपन शरीरके ख्याल अहाँ अपने राखू हाँ भौजी अहाँ ठीके कहै छी अहूँके जे घरमे पोसलक पाललक तऽ आब स्वार्थेके वजहसँ आय हो भैया तू पागल भऽ गेल हँ भौजी के कपास फोड़ि देलह कथी भेल यौ हमरा पीठ पिछाड़ी तू दोसर छौड़ा मर्दबा जोरे बतिया हमरा कथी कथी भेल यौ मार दम बाप यौ भौजी ने देखै छौ तोरी के मार दै भौजी हाँ घुमलियै ने पूरा चोरी तऽ घुमाइए देली अच्छा लागल बहुते अच्छा लगलै देखू ने ई सब जे देखाइ हबे हाँ तीन चार गो खेत देखाय हो ने? हाँ तो देखाय नहीं है हम। सब अपने है। तो परता केला रखने है? इस परता आ बटैया लागल छै, आ बटैया वाला सब नीक से कामे नहीं करे है, और अपना घर में तो कोई करे वाला है नहीं, आ भैया तो देखबे कर छै एक नंबर के कोढ़िया है, ओकरा बुते हेतै। आब नहीं लू टेंशन, हम चलि एलियै ने, आब देखियौ हम खेत और के व्यवस्था हम अपने करबै। भौजी अहाँके पास दिमाग तऽ हवे ना। बड़ रौदा लगलै भौजी, बैठब? हाँ जाउ ने छाहे रे, बैसू ने। वाह वाह, कते रौदा लग गया। ये ठसकी। हाँ भौजी। एगो बात पूछू? कहू ने। कहली बॉयफ्रेंड है और है कि नहीं है? बॉयफ्रेंड? हाँ। केहन बात बजै छी भौजी, हमरा लाज होइ है। आये बौआ, एहिमे लजाए वाला कोन बात है? जर जवान में नहीं लव करे है तो कथी बूढ़ में जाए प्यार करे ला? आये भौजी, तो अहूँ प्यार करे छलियै? आइ काल्हि के समय में तो छोट मोट बात भेलै। अहाँके कहै छी कहै ला तऽ अहाँ तऽ लजाइ छी। कहू ना भौजी, नहीं समझू ना साथी, समझू ना। आब लू भौजी, ओते पूछे छी तऽ कहिए दै छी, एगो है जकरा से हम प्यार करै छियै। आये बौआ, नन्दोइ से हमरा तऽ चलू ने भेटा दू ने एक दिन। नहीं नहीं, हम ओकरा से नहीं भेटाब, पहले कि ओकरा जरा हमरा खुदे झगड़ा भेल के ओहि कारण से। कैला नहीं भेटबै ला चाहै छै? हम फुसला लेब की? ई ओहन बात नहीं है, भेटा देब ना, टाइम एतै तऽ अपने भेटा देब। देखियौ बौआ, ओहि दुआरे कहै छी हमरा मिला देबै तब ने अहाँके मायके कहबै, अहाँ भैयाके कहबै, कोनो एहन समय चलि औतै तब ने हम ओकरा मिला कऽ कहबै कोनो बात। भौजी नहीं नहीं, हम अभी बियाह शादी नहीं करबै, और बात रहलै भेटैके तऽ हम ओकरा से पूछि के ओहिके बाद अहाँके कहब। होतै, लू चलू। ठीक है चलू, बहुते देर भऽ गेलै एला। कहली डॉक्टर साहब कते रुपया भेल? 150 टका भेलो। कहली डॉक्टर साहब अभी हाथ में पैसा नहीं छै, बाद में लेने आयब अहाँके पैसा। ले हेतै बौआ, ले जा, ले असर समान के। धन्यवाद डॉक्टर साहब। केहन आदमी छै, कते खून गेलै है कहू तऽ, कपार फोड़ि देलकै, खूनसँ लथपथ भए गेलै है। भौजी नहीं कानू, आब ठीक भऽ जायत। भौजी यहाँ बैठू। भौजी आब आराम बुझाया कि नहीं बुझाया? हाँ बौआ, जब से डॉक्टर साहब सुइया देलकै ने तभी से आराम बुझाइ छै। भौजी एगो बात कहो? हाँ बौआ कहो। एकरा सबसे ने मुँह नहीं लगायब अहाँ, आँखि हवा तऽ देखो आ कान हवा तऽ सुनू। देखै छियै कोनो ने कोनो बहाना से अहाँके झगड़े लड़ाई खाली करैत रहै। एगो बात कहू तऽ दुलारी, हम तऽ अहाँके सामनेमे बैसल छली, हम किछो केलियै देखली केना के कपार फोड़ि देलकै, नहियो किछो करै छै तैयो ई सब अथी खोजैत रहै छै। ए भौजी हम सब बात बुझै छी, सब ने बड़की मम्मी के खेला हवा, भैया के सिखा दे, कान भरि दै है आ कपार फोड़वा के धऽ देलक। हाँ बौआ अहाँ सहिए बात कहै छियै, सबटा राजनीति ने माइक के है। एगो बात कहू तऽ बौआ, जब हम जर जवान छलियै तऽ कोनो छौड़ा दिशा मुड़ियो उठा के नहि तकलियै, आब हमर बियाह शादी भऽ गेलै तऽ हम दोसरके पटेबै आ दोसरसँ बतियेबै केना के? झूठे फूसे के आरोप में हमरा फंसा दैत रहे, दशा करैत रहे। अब हे भौजी अहाँ चिंता नहीं करू, ऊपर वाला सब कुछ देखी के गलत है के सही है। हाँ बौआ ऊपर वाला तऽ देखे, लेकिन हमरा लागी आँखि मुनि लेना है। कथी कहै छी अहाँ, सबटा दुख हमरे आवे। जा एकरा कथी भेलै? कथी होते, भैया कपार फोड़लकै, खाली तू संग घूमे पर रह ना घर छोड़ के। अपने माँ कहूँ साई ककरो थोड़ि दे है, कोनो नीच उच काम करने भी तब हेतौ मारने के ओहने हेबे धोछियाही, कोनो गलती काम केने तऽ थुरलक कहूँ अपने मने थुरि देतै। हे भौजी, भौजी के गलती नहीं है, भैया अलिया धैले लाठी खींच लेलकै, अहाँ बेसी नहीं बाजू। आइगे बरगाल फूटे हो, एक राति कपार ने फूट गेलै ते लागे एकर पक्ष लऽ के तऽ उड़ै छी। आइ चलू, एक रति लागल है चोटा, 10 रति नाटक करे, चलू जाउ न तऽ। ये भौजी एकरा सबके बात के दिल पर नहीं लू, एहने बजैत रही सब। हम ई कथी करबै बौआ, भगवान ओहि सबके बजैके मुँह देने छै, हमरा देने छै, हमरा हमरा सपोर्टमे के छै? घरो वाला नहि छै, नहि साउस छै, तऽ हमर सपोर्टमे के बजतै? तऽ जे बजतै से सुनि कऽ तऽ रहै पड़तै घरमे ने। छोड़ू हमर टेंशन नहीं करू। चलू भौजी, एते टेंशन नहीं लू, चलो घर में। यै उठू ना, नहीं सुनै छियै? उठू ना। कथी भेला? कथी हेतै, खाली कपार केना ओकरा फोड़ि देलियै ग। फोड़ि न दी तऽ फोड़ि न दी, हमरा रहिते में दोसर छोरा मर्दबा जरे बात करत। हाँ यै, छोरा मर्दबा से गप करै छलै यै। ओहि माइग में हम नहीं जानै छलियै ई एते खेलाइ रहै यै, भने बीचे बीचे भाइये नहि देली ग। देखियौ हम सब चीज बर्दाश्त कऽ सकै छी, लेकिन ओ कोनो छौड़ा मर्दबा जरे बतियाइत ई हमरा बर्दाश्त नहि होइए। पीत लहरि गेल तै को देलियै लाठी कसि के। जे केली से नीक केलू, बुझलियै? छोड़ू एकर बात। कथी कहलियै? चलू ने बाजार। बाजार कैला? मेकअप सेकअप के सामान लेबै। धौ तोरी के, चलब ने बाद में ले लेब, हमरा थाकल छी बुझलियै। अभी जे चलू ना, कोन काम करै छली से थाकल छियै। चलू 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 चलू। तऽ ओने जेबै, कपड़ा आर चेंज करू ना। ए अहूँ के चलू ठीक है। आइए आ कपड़ा सब हमर कलन रहै छै, खींच दे। अपना तऽ ठेकान रहबे न करै है, कपड़े खींच दे। कोन कपड़ा पहन के जाय पड़े? चलू बड़ बढ़िया लगे। चल जा दुनू गोरा कत जाइ छी रे? गे माय, बाजार जाइ छी हम। कैला कोनो काम हो बाजार में? हाँ ये माय, काम है तब न जाइ छियै बाजार। पार्लर के काम है, मेकअप और के सामान लेबै ताहि दुआरे जाइ छियै। अच्छा बड नीक बात, कनिया के घुमा फिरा लबी बुझली। आ जे जे किनते हमर पुतहुआ सब कुछ किन दिया ही, कोनो चीज के तकलीफ न हो चाहे। आ सुना सवेरे सकाल चले या घूम फिर के, लेट सेट नहीं हो चाही। होते माय। अच्छा ठीक है माय, सवेरे चला। सुन न एगो बात कहै छी, साँझ में हमरा दुनू गोरा के खाना न बनैया, ओतऽ तो ओन्हे से खा के अबो हम। होटल से खा के भी? हाँ। अच्छा तू होटल के नाम ले छै एगो चीज याद पड़। कथी तोरा याद पड़ गेल के माय? सुन ना, तू सब खा लिए आ हमरा लागी पानी पूरी पैक करा के ले लिए। पानी पूरी? गे माय, तोरो बूढ़ में कथी कथी खाय के मन कर छी हमरा समझ से बाहर है। पानी पूरी तऽ गोलगप्पा। चुप अहाँ, तखन सब बड़ बजै छी। ये my, पानिये पूरी कथी, जिलेबियो आनि देब, अहाँ नहीं लू टेंशन। देखली रे हमर पुतहु कते हमरा मानदान करी, आ तोरा तऽ कोनो फिकरो न। जो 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 कनिया के लेके जो। अच्छा ले ठीक है माय, हम जाइ छियौ, बढ़िया से रही। चलू चल, सवेरे से काल चल आई। हां ते टाइम भ गेलै, कखनी एते दिमाग खराब केने। इहो नहीं कते बड़का भारी टेंशन दऽ देलकै सीने जान। आयो। हाँ कखनी एली ग? अहाँके हम कखनी फोन केने छली ग? ओते टाइम कतऽ लगा देलियै? लेट भऽ गेलै, घरे मम्मी सब छलै ताहि कारण से। आप कहू तऽ कथी भेल? झूठो फूसो के हमरा टेंशन दैत रहै छै। यौ कहने छलियै हम अहाँके नव चीज दिया, अब तऽ भारी पड़ि गेलै ने। अभी हमरा पेट में बच्चा है। अहाँ वाला बच्चा है? हाँ। ओ केना भऽ गेलै? केना भऽ गेलै अहाँके नहि पता होबे से? यौ हमरा तऽ बहुत डर लगे, मम्मी सबके था चलते तऽ हम कतहु के नहि रहबै। यौ था भइयो जेतै ने तऽ ओहिके लागि अहाँ टेंशन नहि करू, हम छी ने, सब ठीक भऽ जेतै। बच्चा रहबे नहि करतै तऽ था केना होतै? हम ई सब नहि बुझै छियै, हमरा केहनो कऽ के ई चीजसँ छुटकारा करू। अच्छा ठीक है, अहाँ टेंशन नहीं करू, हमरा जरे चलू दवाई दोकान में, दवाई खा लेबै सब ठीक भऽ जेतै। यौ अगर दवाई से ठीक नहि भेलै तब? यौ भइए जेतै, आ नहि भेतै ने तऽ हम छी ने, अहाँ टेंशन केला करै छियै? ठीक है तब चलू। होतै, लू बैठू। बर्तन माजै छियै, लऽ ने पानी भरि दै छी। केनी पुत्रिया ही तोरा से पानी भरायब हम, गोसाइयो हमर अशुद्ध भऽ जायत। हट न। कैले माय, एहि परिवार के हिस्सा हम नहि छी से? हमरे बनायल खाना खाइ छियै तऽ अहाँ सब नहि छुबाइ छियै, आ एक लोटा जल भरि देबै तऽ गोसाइ पितर छुआ जेतै। घर के तऽ खुशी खाइए गेली, आब कथी चाहै छी सब गोरा मरि जाय? नी पुत्रिया ही हट ना, कितने खाइ छी ततने कुछ ना। ता देह में सट जो, ओतऽ जाके खड़ा होबे तऽ नहीं होत। मन जे हमरा पिता है ना, मन करे ठोठरी पकड़ के चाट दे बुढ़िया का, हर समय तो हमरे पाछा लगल रहे। हट ना बसा बाबा, जो ना काम कर ना। कते मन लगै छलै घूमे ला हमरा। झुलुआ पर, ओहि झुलुआ पर जे झुमले देह हिला देलक हमरा, तऽ की कहू। हमरा रसगुल्ला खाइ के बड़ मन लगल यो। रसगुल्ला कथी, आब रसमलाई ठंडा में ठंडा। सुन, अब फिल्म तो देख लिया, कितने मस्त हीरो रहले आ हीरोइनियो गजब रहले। सुनू ना, एहने के जे हमरा घुमबै ला लौबै तब तऽ हम अहाँके चलू ना, हो तऽ बेसी घुमाएब हम अहाँके। अहाँ खाली एहने हंसी खुशी से रहू ना, ताजमहल घुमाएब अहाँके, ताजमहल। जा ठसके कथी भेलै, पहिले ओ किया एते भागलै ई? ठसकी, हाँ भौजी ठसकी, ई हम की देख रहल छियै? एते बड़का गलती अहाँ केना कऽ लेलियै? ओ कथी एते बड़का गलती हम कऽ देलियै? हाँ, हम नहि बुझली। मतलब हमरा बेसी गोल गोल नहि घुमाबू अहाँ, हमहूँ एगो औरत छियै, हम ई बात सब बुझै छियै। ककरा बच्चा के माय बने वाला अहाँ छियै? सही बात बाजू, झूठ बाजब तऽ हमरा से बुरा इंसान अहाँ कोइ नहि भेटत। भौजी हमरा माफ कर दू, हमरा से बहुत बड़का गलती भऽ गेल भौजी, हमरा से भूल भऽ गेल भौजी, हमरा माफ कर दू। उठू तऽ भौजी। चुप हो, पहिले चुप, हमरा सही सही बात कहू, अहाँ केकर बच्चा के माय बने वाला छियै बौआ? भौजी हम एगो लड़का से बहुते प्यार करै छी आ ओहो हमरा से करे, लेकिन एक दिन जोर जबरदस्ती कऽ के हमरा नशा करा देलकै। अनजाने सुनजाने में कोन गलती भऽ गेलै भौजी, हमरा ई बात के अनजान नहीं रहे। हमरा माफ कर दू, हमर इज्जत बचा लू भौजी, हम कतौ के नहीं रहबै, हमर इज्जत बचा लू। ठसकी, ओहि दिन अहाँके घरमे ओहन के समझेने छली बौआ, ओ अहाँके लायक नहीं यऽ, ओ लड़का अहाँ से प्यार नहीं करैया, तैयो अहाँ हमरा बात नहीं मानलिए, हमरे दूगो बात सुना देलिए। आइ अहाँके एहन हालत यऽ केकरा वजह से यऽ? केना के मुँह देखेबै अहाँ ककरो? हम कहने छली ना छोरा मर्दबा के चक्कर में नहीं रहू, आइ तऽ अहाँके जिंदगी बर्बाद कऽ के धऽ देलक। कोन मुँह अहाँ माय के देखेबै से कहू? माय बुझत तऽ की सोचत अहाँके बारे में बौआ? भौजी माय के ई बात यार नहीं कहबै, नहीं तो हमरा बारे में कथी सोचतै, हम तऽ मुँह देखाबै लायक नहीं रहि जेबै। जे होबे के अहीं के हाथ में होबे भौजी। हम कथी करू बौआ, हमरा कुछो समझ में नहीं अबैया। हे भौजी हम अहाँके गोर लगै छी, हमरा केहनो कऽ के समस्या से निकालू, नहीं तो हम मरि जायब जीते जी भौजी। बौआ अहाँ नहीं कानू, चुप भऽ जाउ। हमरा रहैत में कोई अहाँके जिंदगी बर्बाद कऽ देलकै, हम ओकरा छोड़ि देबै? हमरा एक बेर ओहि लड़का से भेटाउ, ओहि लड़का से भेटऽ चाहै छी, ओकरा से बात करऽ चाहै छी। ओ की सोचि कऽ हमर ननद के जिंदगी बर्बाद केलकै? ओकरा कनिको नहीं सोचऽ के चाही, एगो लड़की छै ओकरा साथ एना करबै, समाज में पता चलतै, समाज चलऽ देतै ओकरा, कोनो लाइक के छोड़तै? एक बेर हमरा ओहि लड़का से भेटै के है, हमरा केहनो तऽ भी भेटाउ ओहि लड़का से बौआ। ठीक है भौजी, हम ओ लड़का से अहाँके भेटायब। भौजी हमरा माफ कऽ दू, अहाँके साथ हम बहुते अन्याय केने छी, बहुते दुख तकलीफ अहाँके देने छी, अहाँके हम नहीं समझ सकली कि अहाँ बहुते अच्छा छी, अहाँ सनके भाभी तऽ नसीब वाली के भेटे है भौजी। आ चुप बौआ, नहीं कानू, पहिले चुप भऽ जाउ। अहाँ एहि सबके टेंशन नहीं करू, जे करबै से हम करबै, हमरा पर छोड़ि दियौ अहाँ बौआ। चलू देखी तऽ केहन है रावण, केना सीता माता के हर के लऽ जाइ छै। कते मोबाइले देखू कहाँ चलि एला तू सब? हाँ माय चलि एलियै। ला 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 बैसा बैसा बैसा। ओ टांग दुखा गेल माय। केना कथी सब लेला है? निमन से घुमला फिरला कि नहीं? हाँ माय कते घुमली, आ बाते छोड़ दियो। होटल में जे गेली रसगुल्ला और से छल रसमलाई, और हम तो 3 टा खेली आ रसमलाई 4 टा। हाँ छल खाइते के खाइते रह जाओ। ठंडा में ठंडा रहलू माय के रसमलाई चम्मच पर धऽ के मुँह में रहली धरी ना, पूरा देह ठंडा हो गेल, बड़ी टेस्टी। आ कथी सब किनला है? मेकअप के सामान और किनलिए ग माय बहुते। देखै छियै? देखा दू, देखा दू माय के। देखा देबै के? देखै छियै? माय हे गदैया गदैया के कते बढ़िया गुलाब के फूल वाला कते में देलकू बुआ रे? ठक के 5500 रुपया पड़लिए माय। 5500 रुपया? हाँ। आ भले किन देलो कनिया के ला धारा। मजा लेकिन आ गेलू घूमे में। अच्छा ई सब धारा आ हमर पानी पूरी आ जिलेबी निकाला जल्दी से। जा कोना मुँह निकल लेल की? हे दाना दियो में सब पानी अभी तू सब एते बड़ा लड़ाई कऽ देला। तू ले माय सब सामान ले लिया उ त ली ले बिसरा गेलिए। हां रे कथी कहै छै गे माय, तते घुमाबे लगलो ना हमरो याद रहल, हम कहली माय ला लेबी पानी पूरी आ जिलेबी, चलते चलते बिसरा गेलियो। बेटा सब छै कि कथी सब छै कि जान गेलिए अपना बहू के घुमैले फिरैले खियैले एगो पानी पूरी कलू लावला मतार जनम देलो त बिसर गेले। के त पानी पूरी अनूप है, आइन देबू ना दोसर दिन। हम कथी आइन देबे रे, खा के मन करी अभी आइन देबे दोसर दिन। चल तू ना खा, चिंता ना कर गेल। हां नहीं कुछ बाजा मर जबी त जना सारा पता होते तेने। गे माय गे पानी पूरी ला तू मर जेबे, या आइन देबू दोसर दिन हम। आ देखी तोर पुतौ मेकअप ल लुआ अहिना से अपन तू लगा तू चाट। बुढ़िया क्यों ना बूढ़ हो गेल से जिलेबी आ पानी पूरी छोड़े के नाम न ले। अहाँ कहल ना याद पाड़ देलिए हमरा। हां कहां पाड़ देलिए याद अहाँ अपने रह छी शॉपिंग करे। आ चलू अहाँ चलू आब। बौआ कहाँ एल अभी तक, कते लेट कऽ देलकै। अते जते लेट भऽ जेतै तऽ घर कभी अपना सब जेबै। फोन करे ला केने छलियै भौजी, अबैत हेतै। करियो न फेर फोन करियो न, जल्दी बजाउ न। कनी देर और रुकै छै तब करै छै फोन। बौआ ये लड़का है? हाँ भौजी ये है। केला बोलेली हमरा, जल्दी कहू ना, हमरा पास टाइम नहीं है। देखू बौआ हम ही ठसकी के कहना छलिए अहाँ के फोन क के बजाबेला, अहाँ से जरूरी बात करे के है हमरा। हाँ बोलू ना, कौन जरूरी बात है? देखू बौआ ठसकी बौआ कहलकै ग जे एक दोसर से हम प्यार करै छी त केना शादी कहिया करब ठसकी से हम अहाँ के मुँह से सुनऽ ल चाहै छी। शादी? अहाँ सबके भाभी दिमाग खराब हो गेल की? तो हम एकरा से यो बौआ कैला मजाक करै छियै, कहू ना शादी करब कि नहीं? यो अहाँ के हम रियल में कहै छी, हम शादी नहीं करब। केहन बात बजै छी अहाँ? यदि अहाँ के शादी करे के नहीं रहा त एकर जिंदगी के साथ काहे खिलवाड़ केलिए अहाँ? के केलकै एकरा जिंदगी के साथ खिलवाड़? देखियौ उल्टा सीधा नहीं बाजू, हमरा दिमाग नहीं खराब करू। शादी एकरा से करब कि नहीं करब? अहाँ सब जबरदस्ती कहबै त हम करबै। यदि अहाँ शादी करे के नहीं मान रहा त एकरा से प्यार मोहब्बत केलिए कथी ला? प्यार के झांसा केलिए देली चुचिया के, अगर जिंदगी बर्बाद करे के लागी। यो प्यार त हम कते जरे करै छी त की हम सब जरे शादी करबै? अहाँ जे एहन बात बजै छियै कनिको शरम नहीं लागैया अहाँ के? एकरा पेट में बच्चा है और ओइ बच्चा के बाप अहाँ छी, बुझलिए? एकरा एक्सेप्ट करू त हमरा से बुरा इंसान कहियो नहीं भेटल होत, से हम कहि देली। ए जेहा मुंह में आबे से आने बजू, एकरा पेट में कोनो हमर बच्चा उचा नहीं होते, कतो गया दोसर कोई के होते। चलिया देखू हमरा हाथ उठाबे में मजबूर नहीं करू, जेहन से नहीं बाजू से। यो अहाँ महिला छी त एकर मतलब कथी? जे से बोलबै झूठो फूसो के आरोप लगबै। हां बच्चा के हम नहीं जानै छी, बुझले कि ना? और फुट्टा कहा के कमीना, जब प्यार करै छला तब नहीं सुझेलो कि एकरा से बियाह करबै कि नहीं, हमर जिंदगी बर्बाद कर के छोड़ देले। आय झूठ फूट के हमरा झांसा में रखले कि ठसकी हम अहाँ से बहुते प्यार करै छी, हम शादी करब, लेकिन अभी हमर जिंदगी बर्बाद कर के छोड़ देला। आ उंडेला कहै छी कि हमर बच्चा नहीं है। अरे ई तोहर बच्चा नहीं केकर बच्चा है? बोलू ना हां छोड़, और तो ककरो और के, बुझली कि नहीं? बाबा ई लगता भूत बात से बुझै वाला नहीं है, एकरा जब पुलिस केस नहीं केलिए एकरा ऊपर तब ई सुधरे वाला इंसान नहीं छे। आ ताले अहाँ के बच्चा के नहीं अपनाइत, हम कहै छी अभी तो अपना लू ई बच्चा के, न त अहाँ के नीक नहीं होत। हे अहाँ सन सन केते एले केते गेले, बुझली ना? आ जे कर के होत से कह ले। हमर बात तो सुनो यो। बाबा चुप नहीं कान कान के कथी होते से कहू ना। देखिन ओकरा से प्यार करे छलिए देखिन अहाँ नहीं सोचलिए, अखनी अहाँ कहने छियै। भौजी हमरा नहीं था छलै कि एते बड़का हमरा धोखा देते। बौआ चुप नहीं कानू, हम छी ने अहाँ के दल दल से हम निकालब, अहाँ हमरा पर विश्वास करके तऽ देखू, हम अहाँ के भौजाइ छी, अहाँ कते बड़का दलदल में केना छोड़ि देब अकेले। चिंता नहीं करू, अहाँ के हम समझे नहीं छली ठस। आइ काल्हि के छोरा सब प्यार नहीं करे है, ओकर जिंदगी के साथ खिलवाड़ करे छै, अहाँ के समझे न छली, लेकिन हमर बात अहाँ नहीं बुझलिए। आइ तऽ अहाँ पछताइ छी ने। हमरा माफ कर दू भौजी, हम अहाँ के बात के काट के बहुत बड़का गलती कर देली। अच्छा ठीक है चुप तो चलू, हम कुछो सोचे छी, अहाँ टेंशन नहीं करू, हम अहाँ के लागि कुछो सोचे छी। चलू कहू ना माय केला बजौलिए या? तोरा से बहुते जरूरी बात करे के है, बुझला? एहि लागि बजौलियो हम। कहू ना माय कोन एहन बात करे के है? आब हम पोता पोती के मुँह कहिया देखबै? बियाह के तऽ बहुते दिन भऽ गेलो, कहिया खुशखबरी दै छा से कहा? एहन बात और नहीं पूछू माय, हमरा लाज होइ है। बा पगली, ओहिमे लाज के कोन बात है? के न जानी आइ बियाह होइ छी तऽ बेटा बेटी होइ छी से कहिया कोनो खुशखबरी के बात है तऽ कहा न हमरा नहीं ओही के माय इच्छा में रहिए हम। अभी ओहन कोनो बात नहीं है। कथी माय वो अपना हाथ के बात है, वो तो भगवान जे करते से ने। हे एना नहीं बाजा कनिया, हमर मन बैठ जाए। तू जानी छा ना हम कोन हालत में तोरा बियाह कर के ले लियो, पोते पोती के मुंह देखे के लागी हे। ओना न होइ छौ ना तऽ पैसा दै छियो आ दुनू गोरा काल जा हॉस्पिटल में देखा के आबग। माय कोनो चीज ओहन हेतै तब ने हॉस्पिटल जेबै। अहाँ झूठो के धरफड़ाइ लगै छै, बियाह के बेसी दिन भेलो नहीं है, 2 साल तो हुआ दियाओ। 2 साल केहन बात बजी छा कनिया, यहाँ लोग सबके देखै छी बियाह कर के आबै छै आ गिलके साल बौआ भऽ जाइ छै आ हम 2 साल रोकू। देखा एना नहीं कर, हमरा बच्चा लागी बड़ मन छटपटाइए, हमरा हमरा पोता पोती चाही। ठीक है माय, अहाँ के मन जांच कराबी हम तऽ करा लेबै। हे कनिया बड़ा रहला मन में आस लागल कि तोरा धिया पुता होय तो एहि साल तो बधैया बजैती, पूरे गांव के भोज दीती, बैंड पार्टी बनैती, पमरिया नचैती। मन के आस मने में रहि गेल। पहले होय दियो ना माय तब सोचब, पहले ते सोच ली। अच्छा ठीक है, होय लागी होबे करते। जा एक कप चाय बना के पियाबा तो अपना हाथ से निमन से। ठीक है मैं बना दै छी, प्रेम से बनैहा। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबावी।